हाय नमस्ते गुड आफ्टरनून। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन और अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम एफ एट कॉल लग उपस्थित भऽ चुकल छी। हम अहीं सब कार्यक्रम सहयात्री फ्रेंड पुष्पा और तहिनाइते आइ कार्यक्रम के कोन डे रहल जे अपने सबके जानकारी करा दी जे ई कार्यक्रम अपने सब सप्ताह में 3 दिन देखित आबि रहल छी, शुक्र शनि रवि के, और आइ शनि दिन रहल अछि यानी अपने सबके छुट्टी के दिन और सब कोई के देखबी तऽ छुट्टिए के दिन रहल अछि। आइ आइ ओनाहितो नेपाल के हॉलीडे रहल अछि तऽ जरूर आ हमसब 1 घंटा धरि अहाँ सबके ई हॉलीडे के और एंटरटेनमेंट बनाबऽ के लेल आबि चुकल छी कार्यक्रम में फेर कॉल लऽ के। आ कार्यक्रम में 1 घंटा धरि अहाँ सब संगे हमसब बातचीत करब और संगे अहाँके गीत संगीत सब सेहो प्ले करब। कला तऽ गीत संगीत सब जे हमसब लऽ के अबै छी आ ओ अहाँ सबके जे फरमाइश गीत संगीत सब रहै छै से संडे के जरूर हमसब प्ले करै छी और आइ हमसब अपन पसन्द में गीत संगीत सब अहाँ सबके बीच रखै छी। 4टा भाषा के गीत संगीत सब रहल अछि आइयो जे अहाँ सबके मालूमे अछि जे हमरा सबके रेगुलर कॉलर छी, रेगुलर दर्शक छी जे सब देख रहल छी कार्यक्रम, आ हुनका सबके मालूम होइत जे कार्यक्रम हमसब कोन कोन गीत और कोन कोन भाषा के गीत सब प्ले करै छी। आ तऽ जरूर अहाँ सबके जानकारी करा दी हिंदी, नेपाली, मैथिली, पंजाबी ई 4टा भाषा के गीत संगीत सब लऽ के अबै छी हमसब अहाँ सबके लेल। और साथे कोनो शुभकामना संदेश जो रही अहाँ सबके तऽ सेहो अहाँ सब हमरा सबके बीच राखि सकै छी। और कार्यक्रम में फेर कॉल कला तऽ खास में फ्रेंड कॉलिंग रहल अछि यानी कॉलिंग कार्यक्रम रहल अछि तऽ जरूर अहाँ सब कॉल कऽ के हमरा सबके साथ दऽ सकै छी कार्यक्रम में। आ ताहिके लेल अहाँ सबके नंबर छोड़ऽ चाहब जे स्टूडियो के नंबर रहल अछि हमरा सबके 98 1 21 40 5 81 में अहाँ सब कॉल करके आइ बातचीत कऽ सकै छी। आइ नंबर कनिक चेंज रहल अछि तऽ जरूर अहाँ सब के नंबर हम दैए देले छी 98 1 21 40 5 81 एहि नंबर में अहाँ सब बातचीत कऽ सकै छी। और स्क्रीन पर सेहो देखबै जे ई नंबर प्ले भऽ रहल छै तऽ एहि नंबर में अहाँ सब कॉल करके बातचीत कऽ सकै छी। आइ कार्यक्रम एफ एट कॉल में आज जरूर कार्यक्रम अहाँ सब अगर देख रहल छी टेलीविजन ऑन करके तऽ हमरा सब से संगे हमरा सब संगे जुड़ी और तकर बाद जे गीत संगीत सब से अपना साथी संगी सबके एक तरफ से अहाँ सब डेडिकेट कऽ सकै छी। और साथे अहाँ सब लए अगर कोनो शुभकामना संदेश अइ तऽ सेहो अहाँ सब कार्यक्रम में छोड़ि सकै छी। तऽ हमसब कार्यक्रम के शुरुआत में सब दिन अहाँ सबके लेल गीत संगीत रखै छी तकर बाद अहाँ सबके कॉल लै छी। तऽ चलै छी कार्यक्रम के शुरुआती जे ओपनिंग सॉन्ग रहल अछि ओहि सॉन्ग दिस और तकर बाद अहाँ सबके कॉल लेबे टा करब 98 1 21 40 5 81 पर। तऽ अपने सब ट्राई करैत रहू एहि नंबर पर फोन लगबे टा करतै और बातचीत अहाँ सब संगे करबे टा करब। ओके चलो इस सॉन्ग के बाद फिर से स्वागत कर रहल छी अहाँ सबके कार्यक्रम में। एहि बीच में से कोनो कॉलर शायद फोन लाइन पर चल इनका स्वागत करी छी। हेलो हेलो नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से की बाजि रहल छी अपने? अमृता शाह, कल्याणपुर से। ओके अमृता जी कल्याणपुर से बाजि रहल छी। की छी अमृता जी हाल खबर अपने के? बहुते नीक, बहुते बढ़िया, अहाँ अपन कहू। हमरो सबके एकदम ठीक छै और काफी आप कहबै तऽ ओनाहितो पबनी सब आ रहल छै तऽ हाल खबर कनिका बेसी ठीक भऽ जाइ छै ने। जी जी। ओके तऽ एहिबेर चौरचन मनबै छी ने अपने सब? जी हम तीज करै छी। अच्छा तीज करै छी आ चौरचन नहि करै छियै? जी नहि। जी नहि। ओके अमृता जी कार्यक्रम में आइ किछु सुनाबे के पड़तै यानी सारी चुटकुला गीत संगीत तऽ अपने की सुनाबऽ चाहबै? पहिले अहाँ सुना दिअ ना। पहिले हम हमरा सर्दी लागल है कि आवाज के। अच्छा तऽ गीत नहि सुना शायरी सुना दिअ एगो। अहाँ पहिले गीत सुना दिअ ने तकर बाद हम कुछो सुना देब। हम गीत नहि सुनाब, हम शायरी सुना तऽ ठीक छै अहाँ शायरिये सुना दिअ। याद करते हैं तुम्हें तन्हाई में, दिल डूबा है गमों की जुदाई में। याद करते हैं तुम्हें तन्हाई में, दिल डूबा है गमों की जुदाई में। हमें न ढूंढना दुनिया की भीड़ में, हम मिलेंगे तुम्हें तुम्हारी परछाई में। ओहो क्या बात है अमृता जी, चलो बहुत नीक। अमृता जी ओना हम अहाँके कहले छली कुछो सुना देब स्पेशली फॉर यू, अहाँके लेल मात्र दू लाइन एके लाइन गीत गा दै छी होते? जी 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 भऽ जेतै। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। अहाँके लेल हमरा सबके कहलक तऽ अहाँ सब कॉलर सब छी जे अहाँ कार्यक्रम में कॉल करै छी और जुड़ै छी, बहुत खुशी लगैया। अमृता जी। जी जी, हम एकटा शायरी सुना दै छी अहाँके लेल। ओके ठीक छै, सुनाउ। खुशबू बनकर तेरी सांसों में समा जाएंगे, सुकून बनकर तेरी दिल में उतर जाएंगे, महसूस करने की कोशिश तो कीजिए, दूर रहते भी आपके पास नजर आएंगे। हाँ, चलो बहुत नीक और thank you Amrita जी। आप कहू जे गीत संगीत में किनका सबके याद करबै अपने? याद नहीं, गीत नहीं पसंद करते गीत ना। बिहान संडे रहल अछि, बिहान अहाँ पसंद करब। और सुनै छियै और हम अमृता। हाँ हाँ, ओके, फोन करैके लेल thanks Amrita जी। और जरूर साथी अहूँ सब कॉल करे चाहै छी, हमरा सब संगे कार्यक्रम में जुड़ऽ चाहै छी तऽ जुड़ सकै छी। लगातार 4 से 5 बजे धरि ओनली वन सर इतने टाइम तक अहाँ सबके साथ रहै छी, तऽ ई टाइम के भरपूर अहाँ सब फायदा उठाबी और साथे कॉल करके बातचीत हमरा सब संगे करे और अपने सबके इंटरटेनमेंट हमसब कराइ रहल छी, हमरो सबके इंटरटेनमेंट अहाँ सब कराबी यानी बातचीत के माध्यम से। तऽ जरूर कार्यक्रम में जे गीत संगीत बजतै तऽ अपने सब सेहो प्ले करऽ के लेल तैयार छी। आ तऽ करे के लेल हमसब तैयार छी। साथ हमरा सबके कोनो कॉलर छै तऽ फोन लाइन पर चलि हिनका स्वागत करै छी फेर। जी हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हेलो, अच्छा हिनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। और अहूँ सब कॉल करके साथ देबऽ चाहै छी, हमरा सब संगे बातचीत करऽ चाहै छी और कोनो कारणवश अगर नेटवर्क के कारणवश अहाँके फोन कभी काल कटि जाइ छै, कोनो बात नहि, हमरा सबके नंबर अहाँ सब याद राखी 98 1 21 40 5 81 जे आइ के लेल नंबर रहल अछि, एहि नंबर में अहाँ सब कॉन्टेक्ट कऽ सकै छी। और देख रहल छी जे स्क्रीन पर सेहो नंबर आबि रहल छै, ओहि नंबर में अहाँ सब फोन करके बातचीत कऽ सकै छी। तऽ की करल जाय, आब चलै छी गीत संगीत दिस। कला तऽ अहाँ सब ओनाहितो बैस रहल छी आ गीत संगीत अहाँके सुनऽ के लेल, तऽ किया नहि अहाँ सबके बोर नहि करा के आब गीत संगीत दिस चली। और तकर बाद हमसब कार्यक्रम के फर्स्ट ब्रेक जे छै ब्रेक लेब, तकर बाद फेर से आबि रहल छी कार्यक्रम में अहाँ सब संगे बातचीत करऽ के लेल कार्यक्रम में फेर कॉल में। तऽ जरूर जुड़ल रही हमरा सब संगे अहाँ सब। ओके, पहिल व्यवसायिक विश्राम के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में। और एही बीच हमरा सबके कोनो साथी छथि फोन लाइन पर, चल इनका स्वागत करी। जी हेलो। हेलो जी नमस्ते। हेलो, हाँ, ई साथी के ओना फोन आयल अछि लेकिन हिनकर आवाज नहि आबि रहल अछि। आ एकदम तऽ साथी अहाँ सब फोन केले छी तऽ अपन स्पीकर सेहो एक बेर चेक कऽ लेब और तकर बाद हमरा सब संगे बातचीत करी। ओना कॉल आयल अछि और हमसब कॉल रिसीव करै छी तकर बाद बातचीत नहि होबे सकी। आ एकदमसँ अहाँ सब एते काम कऽ ली और फोन करै छी तऽ टेलीविजन के साउंड यानी टीवी के साउंड कम कऽ ली, तकर बाद हम वहाँ से बातचीत कऽ सकै छी। आ नहि तऽ ओहिसँ दूर भऽ जाय आ तकर बाद अहाँ सब कार्यक्रम में बातचीत कऽ सकै छी। आ तऽ एकदमसँ अहाँ सब जतेक साथी सब कार्यक्रम में फेर कॉल देख रहल छी आ संगे हमरा सबके संगे जुड़ऽ चाहै छी कार्यक्रम में, तऽ अहाँ सब बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम में। आ तऽ एकदमसँ नंबर हमरा सबके जे रहल अछि नंबर वएह दऽ रहल छै 98 1 21 अहाँ सबके 40 5 81, जे स्क्रीन पर सेहो देख रहल होबै जे प्ले भऽ रहल छै ओहि नंबर में कॉल करके बातचीत अहाँ सब कऽ सकै छी। एकदमसँ हमरा सबके एहि बीच फेरसँ कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करी। जी हेलो। हेलो। हेलो नमस्ते। जी नमस्ते। हेलो। हाँ बोलो। कतऽ से के बाजि रहल छी अपने? बिहार से कमल कुमारी चराउत। ओके, की छै अपने के हाल खबर? ठीक छै दीदी, अपन कहू। हमरो एकदम ठीक छै। और आइ की सुना रहल छी कार्यक्रम में शायरी चुटकिला गीत संगीत मध्य? शायरी। ओके चलू सुनाउ, हम सुनै के लेल तैयार छी और हमर दर्शक सब सेहो तैयार भऽ चुकल अछि। सुनो कहू। हाँ होते कहू। तो खुशबू की तरह बिखर जाओगे, खुशबू की तरह बिखर जाओगे, सांसों में आपकी उतर आएंगे, महसूस करके तो देखिए दूर रहती भी आपके पास नजर आएंगे। ओके, चलू बहुत नीक। कहू, हमरा सबके कार्यक्रम में गीत प्ले होती आब, ताहिमे किनका सबके याद कर रहल छी अपने? सबसे पहले अपने के। Thank you. और हम और अपने बॉयफ्रेंड के। हाँ हाँ। हाँ, राजू और मतलब एगो भाई के, भैया के दोसर नाम सुका, और बहन के, मम्मी पापा, भाई के, और हमारा नाम के नहीं चिन्हे वाला, नहीं चिन्हे वाला संपूर्ण साथी के। ओके, बाय बाय। फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही हम सब कॉल करे चाहे हमरा सबके कार्यक्रम में तऽ जरूर कर सकै छी। कार्यक्रम संगे हमरा सब संगे जुड़ि सकै छी अहाँ सब कार्यक्रम फेर कॉल में। 4 से 5 बजे देर अहाँ सबके बीच हम सब कार्यक्रम में फेर कॉल लऽ के अबै छी, तऽ जरूर हमरा सब संगे बातचीत करे चाहै छी अहाँ सब और संगे कार्यक्रम के गीत संगीत जे डेडिकेट करे चाहै छी। एहि बीच कोनो कॉलर छथि फेर से फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करै छी। हेलो हेलो। जी, हेलो। हेलो, नमस्ते। हेलो। जी, हम अहाँके बात सुनि रहल छी। कतऽ से के बाजि रहल छी अपने, कहू? सर, हम विवेक, पिपरा से। पिपरा से कहलियै। अच्छा, अपने के शुभ नाम की भेलै? हम विवेक राज मंडल। ओके, की छै अपने के हाल खबर? जी, ठीक छै। नाश्ता पानी भऽ गेलै अपने के? जी। हमरा सबके कार्यक्रम में सारी चुटकुला, गीत संगीत आई कार्यक्रम में सुनाबे पड़ै छै, तऽ अपने की सुनाबे चाहबै कार्यक्रम में? हम एगो शायरी सुना दै छी। ठीक छै, सुना दियौ। तेरी उल्फत को कभी नाकाम ना होने देंगे, तेरे दोस्ती को कभी बदनाम ना होने देंगे, मेरी जिंदगी में सूरज निकले, तेरे जिंदगी में कभी शाम ना होने देंगे। अच्छा, चलू बहुत नीक। आब कार्यक्रम में गीत प्ले होतै, ताहिमे किनका सबके याद करे चाहबै? दोस्त राहुल, बम बम, अभिषेक, कपिल, रोशन, गुंजन, हमारा नीचे है नीचने वाला सब साथी। ओके, बाय बाय। फोन के लेल धन्यवाद अपने के। और साथ ही आप लऽ चलै छी। ओके, बाय। आ चलो, आब गीत संगीत दिस अपने सबके लऽ चलब हमसब और तकर बाद फेर से कार्यक्रम में बातचीत करबे टा करब। अभी चलै छी गीत संगीत दिस, एंटरटेनमेंट करू अहाँ सब एहि संग से। तकर बाद अहाँ सब याद राखी हमरा सबके नंबर 9812140581। ओके, ई पंजाबी सॉन्ग के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम में। ओनाहितो हमसब अपन भाषा के साथ अहाँ सबके कहले रहै छी जे चारिटा भाषा के गीत संगीत अहाँ सबके लेल लऽ के आयल छी, यानी हिंदी, नेपाली, मैथिली और पंजाबी। तऽ चारू गीत अहाँ सबके मिक्स में हमसब एंटरटेनमेंट करबैत रहै छी और आइयो के दिन में करेबे टा करब। और ओना अहाँ सब हिंदी, पंजाबी सब सुनि चुकल छी, आब हमसब मैथिली दिस कार्यक्रम में अहाँ सबके लऽ चलब। लेकिन कार्यक्रम में जे मैथिली सॉन्ग बजतै, ओहि गीत में किनको अहाँ सब याद करे चाहै छी, अपना साथी संगी सबके डेडिकेट करे चाहै छी सॉन्ग, तऽ जरूर हमरा सबके कॉल कर सकै छी। और कॉल करे के लेल जे स्टूडियो के नंबर रहल अछि हमरा सबके 9812140581, एहि नंबर पर अहाँ सब जुड़ि सकै छी हमरा सब संगे कार्यक्रम एफ एड कॉल में। आ तऽ जरूर जुड़ऽ चाहै छी कार्यक्रम एफ एड कॉल में अहाँ सब संगे और हमरा सब संगे सेहो अहाँ सब बातचीत करे चाहै छी, अपना साथी संगी सबके सेहो याद करे चाहै छी, तऽ जरूर कऽ सकै छी कार्यक्रम एफ एड कॉल में। और 4 से 5 बजे धरि अहाँ सबके लेल फरक फरक थीम, फरक फरक सेगमेंट के अनुसार ई कार्यक्रम हमसब लऽ के अबै छी सप्ताह में 3 दिन मात्र अपन टेलीविजन पर। तऽ जरूर अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन, तऽ अपन टेलीविजन के साथ ही हमरा सब संगे अहाँ सब अपन माया स्नेह सेहो कहै छी तऽ बाँटि सकै छी। आ तऽ एकदमसँ अहाँ अपना साथी संगी सबके सेहो आइ गीत संगीत और शायरी चुटकुला सब सुना के मनोरंजन करबाबऽ चाहै छी तऽ सेहो करबा सकै छी। कला तऽ आइ शनि दिन रहल अछि और ओनाहितो शनि दिन आइ छुट्टी के दिन रहल अछि, सब कोइ घरे में हैब और किछु ने किछु हमरा सबके सुनाबे के लेल एहिके लागि कहै छी जे आइ छुट्टी रहै छै, तऽ छुट्टी के दिन किछु ने किछु आदमी सबके मतलब एगो हॉबी भी होइ छै जे शायरी लिखऽ के या तऽ गीत संगीत गाबऽ के आ तकर बाद जोक सब सेहो कहै के, तऽ ओ हॉबी हमरा सबके कार्यक्रम में अपन राखि सकै छी अहाँ सब। आ तऽ अखन तक कभी तऽ हमरा सबके कोनो साथी फोन लाइन संगे नहि जुड़ल अछि, तऽ हमसब ओना चलब गीत संगीत दिस। और गीत संगीत के बाद हमसब लेल छोट कमर्शियल ब्रेक, हमरा सबके जे लास्ट एहि कार्यक्रम के ब्रेक रहल अछि, और ओहि ब्रेक के बाद फेर से कार्यक्रम फेर कॉल में आबि रहल छी। अहाँ सबक साथ हमसब बातचीत करबे टा करब, लेकिन अहाँ सब कॉल करब तकर बाद हमसब बातचीत करब। तऽ लऽ चलै छी गीत संगीत दिस, एंजॉय करी अहाँ सब एहि सॉन्गसँ, तकर बाद कार्यक्रममे अहाँ सब फोन करब। लेकिन अखन कोनो साथी छथि फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी, तकर बाद गीत संगीत दिस चलब। जी हेलो। हेलो केलखिन हँ, लेकिन हिनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। जरूर साथी अहाँ सब फोन करल करै छी तऽ एकदमसँ अपन बैलेंस सेहो चेक कऽ ली। तऽ बैलेंस चेक एहि लागि कऽ ली जे अहाँ सब फोन केलाके बाद अगर बैलेंस नहि रहतै तऽ फोन ऑब्वियसली अहाँके फोन कटि जेतै। आ ताहिके लागि अहाँ सब 1 घंटा धरि जे अपन मेहनत करै छी कार्यक्रममे, 1 घंटासँ पहिने अहाँ सब या तऽ कॉल करैसँ पहिने बैलेंस सेहो चेक कऽ ली। तऽ हम एम्हरसँ रिटर्न अहाँ सबके नहि कऽ सकै छी, आ ताहिके लेल सॉरी। आओर अहाँ सब अपन बैलेंस चेक करके हमरा सबके कॉल सेहो करी आओर नेटवर्क सेहो चेक करी मोबाइलमे। आइ काल्हि तऽ कभी काल नेटवर्कके कारण सेहो फोन कटि जाइ छै। तऽ आब चलै छी गीत संगीत दिस, लेकिन चलै छी तऽ एहि सङ्गे अहाँके कोनो साथी चलि आयल अछि। चलै हम बातचीत करै छी पहिने हिनका सङ्ग। जी हेलो। हेलो जी नमस्ते। हेलो। अहाँ अपन टीवी के साउंड कम। हेलो। अपन टीवी देख रहल छी तऽ टीवी के साउंड कम कऽ लिअ। अकेला तऽ हम अहाँके आवाज कनिको नहि सुनि रहल छी, ताहिके लेल बातचीत नहि होबे सकत। टीवी के साउंड कम कऽ लै छी तऽ सम्भव बातचीत भऽ जाय। जी नमस्ते। आ चलो हिनकर फोन सेहो कटि चुकल अछि। आओर साथ ही एकटा अहाँ सबके प्लीज हमसब काइंडली रिक्वेस्ट करऽ चाहै छी जे अहाँ सब कार्यक्रम देख रहल छी आओर टेलीविजन के ओना आसपास कार्यक्रम लग मतलब बैस के देखै छी तऽ अहाँ सब साउंड कम कर लिअ, तकर बाद फोन ट्राई करब। आओर फोन लगला के बाद अहाँ सब एकदम साउंड म्यूट कऽ देबै तैयो होतै। तऽ अखन चलै छी गीत संगीत दिस, एंजॉय करू एहि सॉन्गसँ। ओके, लास्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम इफेक्ट कॉल अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के मार्फत। एहि कार्यक्रम अहाँ सब सप्ताह में 3 दिन देखित आबि रहल छी। शुक्र शनि रवि के फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार अहाँ सबके बीच कार्यक्रम हम सब लऽ के अबै छी। और आइ शनि दिन रहल अछि। शनि दिन की रहै छै हमरा सबके सेगमेंट से अहाँ सबके जानकारी अछि। ओनाहिते जे साथी सब जे दर्शक सब हमरा सबके जे न्यू छी हुनका सबके हम जानकारी करायब जे ई कार्यक्रम में आइ कार्यक्रम में अगर कॉल करऽ चाहै छी अहाँ सब तऽ हमरा सबके लागि यानी अपना साथी संगी सबके लागि सेहो सारी चुटकुला गीत संगीत सेहो आइ कार्यक्रम में प्रेजेंट कऽ सकै छी। एकरा तऽ हमसब ई छोट छिन अहाँ सबके लेल रखले रहै छी, किछु एंटरटेनमेंट भऽ जाए ताहिके लागि मात्रे। तऽ जरूर अहाँ सब कॉल करऽ चाहै छी, कार्यक्रम में जुड़ऽ चाहै छी हमरा सब संगे कार्यक्रम में फेर कॉल। ओनाहितो हमसब लास्ट लास्ट तेज चलि रहल छी जे अहाँ सबके जानकारी करा दी जे ई कार्यक्रम अहाँ सब 4 से 5 बजे धरि ओनली वन अपन टेलीविजन में मात्र देख सकै छी। तऽ जरूर स्टूडियो के नंबर जे रहल अछि जे स्क्रीन पर अहाँ सब देख रहल होबै जे प्ले भऽ रहल छै वही नंबर में अहाँ सब कॉल कऽ सकै छी। 98 1 21 44 5 81 से आई के स्टूडियो के नंबर रहल अछि। एहि नंबर में कॉल करके अहाँ सब बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम में फ्रेंड कॉल में। तऽ जरूर और 4टा भाषा के जे गीत संगीत छै से अहाँ सबके लेल हमसब प्ले कइए रहल छी। और बिहान रहल अछि रवि दिन, तऽ रवि दिन अहाँ सब अपन फरमाइश के गीत संगीत सब हमरा सबके जे कार्यक्रम में सप्ताह के ई 3 दिन प्रोग्राम मध्य अहाँ सबके लेल एक दिन अपने सबके यानी अपने सबके फरमाइश हमसब कार्यक्रम में रखै छी। तऽ जरूर अहाँ सब अपन फरमाइश के गीत संगीत सब देखऽ चाहै छी, अपना साथी संगी सबके देखाबऽ चाहै छी तऽ काल्हि के दिन में यानी 4 से 5 बजे धरि एहि टाइम में हमरा सबके कॉल करके अपन फरमाइश के गीत संगीत सब डेडिकेट कऽ सकै छी कार्यक्रम एफ एड कॉल माध्यम अपने साथी सबके। तऽ जरूर आइ के दिन में लेकिन जे गीत संगीत सब हमसब पैकेज में लायल छी ओ गीत संगीत सब अहाँ अपना साथी संगी सबके बजाबऽ चाहै छी यानी सुनाबऽ चाहै छी, प्ले कऽ के जे गीत होतै प्ले ओहि गीत में याद करऽ चाहै छी तऽ जरूर कर सकै छी अहाँ सब हमरा सबके कार्यक्रम फेर कॉल मार्फत। अखन हमसब चलब गीत संगीत दिस। एकरा तऽ कोनो साथी अखन तक लग अभी तऽ हमरा सबके फोन लाइन पर अखन तक नहि जुड़ल अछि तऽ लो चलै छी गीत संगीत दिस। तकर बाद फेरसँ अहाँ सब संगे कार्यक्रम में कॉल आयल तऽ बातचीत करब और नहि तऽ एनाहिते हमसब गीत संगीत अहाँ सबके लेल रखल अछि। तऽ लिअ एंजॉय करू एहि सॉन्गसँ। ओके, नथिया टूटल सैया खटिया पे और बहुत सुंदर मैथिली सॉन्ग छल है और अहाँ सबके नीक लागल है तो एनाहितो काफी दर्शक ई गीत के मन पर भी छै और चलो ओहो सबके नीक लागल होयत जे आस करी। और ओहिना तऽ गीत संगीत सब ओना कार्यक्रम में हमसब लऽ के अबै छी। आब कार्यक्रम के एकटा गीत बाकी रहि गेल अछि, ओ गीत संगीत हमसब कार्यक्रम में अहाँ सबके लेल लास्ट में छोड़ैत विदा लेबे टा पड़तै। एहि बीच में से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो। हेलो। जी नमस्ते। हाँ, हम बारह जिला गरीब बोल रहा हूँ। ओके, टीवी के साउंड कम कर दे पहिले। हाँ, फोन करेंगे कि एगो मैथिली गाना खूब बढ़िया से बढ़िया एगो बजा दे। एकदम हमसब बढ़िया से बढ़िया गीत संगीत बजेबे टा करबै। अपने टीवी के साउंड पहिने कम कर लिअ, तऽ हमरा सबके डिस्टर्ब भऽ रहल छै बात करे में। हाँ, बारा जिला कवई जल्दी से। अच्छा ओके, आ चलू अभी कहू जे की छै अपने के हाल खबर? हाँ, जी जी, गौरी माई के स्थान से पुरुष। ओके, ओना कार्यक्रम अपने देख रहल छी ने? हाँ हाँ, कार्यक्रम तो देख रहल छी अभी। आ तऽ बात कार्यक्रम नीक में लगै की राखे हमके। चाहबै? शायरी हमरा सबके शायरी गीत संगीत चुटकुला राखे पड़ै छै आइ। आ तऽ अपने आइ कार्यक्रम में की राखि राखि रहल छियै? हाँ, कार्यक्रम तो हम हमेशा देखे छियै। ओके, हमेशा देखै छियै। नंबर 1 है जो, वो भी देखे लिए। हाँ, तऽ आइ जेना शनि दिन रहल अछि, शनि दिन हमरा सबके सारी चुटकुला गीत संगीत राखे पड़ै छै कार्यक्रम में, तऽ अपने के मन छै तऽ राखि सकै छी, आ नहि तऽ ओनाहितो हमसब कार्यक्रम के आइ अहाँ हमरा सबके लास्ट कॉलर छी, आ नहि तऽ गीत संगीत में डायरेक्ट अपने साथी संगी सबके याद कऽ सकै छी। हाँ जी, हाँ जी, एगो बजा दिए खूब बनी बढ़िया। ओके, साथी संगी याद करै चाहबै अपने? ना, ठीक। अहाँके नाम से चिन्है नहि चिन्है वाला सम्पूर्ण गोटे के लेल हमसब सॉन्ग रखबे टा करब। आप साथे हमसब कार्यक्रम के लास्ट में चलि रहल छी जे अपने सबके जानकारी करा दी। हमसब 4 से 5 बजे धरि कार्यक्रम अहाँ सबके बीच मात्र लऽ के अबै छी जे अहाँ सबके कहले छलियै। तऽ चलू आइ के कार्यक्रम में जतेक साथी हमरा सबके फोन के साथ देलियै, जतेक दर्शक बिन सब 1 घंटा धरि कार्यक्रम दै के साथ दै छी सब दिन, हुनका सब गोटे के दिल से धन्यवाद। और जतेक साथी सब फोन ट्राई केलियै, फोन नहि लागल है, तऽ हुनको सबके बहुत बहुत धन्यवाद। और ट्राई करैत रहब, कहै छी ओनाहितो से कोशिश करे वाला के कभी हार नहि होइ छै, तऽ जरूर अहाँ सब फोन करी हमरा सबके। काल्हि रवि दिन रहल अछि, रवि दिन एहि टाइम में हमसब 4 से 5 बजे धरि फेर से अहाँ सब संगे आशा विश्वास अहाँ सब रखू केला तऽ हमसब अहाँ सबके वादा करैत 4 से 5 बजे धरि कार्यक्रम में हमसब अयबे टा करब। 4 से 5 बजे धरि अपन फरमाइश गीत संगीत सब अहाँ सब काल्हि सुनि सकै छी, तऽ जरूर अहाँ सब सोचि के राखी गीत संगीत सब। तऽ कार्यक्रम के लास्ट गीत छोड़ित कार्यक्रम से हम पुष्पा विदा चाहै छी। देखैत रही अपने सब अपन टेलीविजन। नमस्कार।